सबसे पहले हम अहाँके चैनल के माध्यम से, मिथिला मिरर के माध्यम से ललित जी, बीरबल जी के अब बहुत बहुत बधाई। जीवन में हर जीवन से जीवन प्रश्न करै छी, हर जीवन से जीवन प्रश्न करै छी कि अहाँ की केलहुँ जीवन में। तो ओहि जीवन में एकटा उत्तर हो चाही कि हम ई केलहुँ। बीरबल झा के अगर अपन जीवन से केओ पूछतनि कि अहाँ की केलहुँ, तो बीरबल झा के जीवन से एकटा उत्तर एतनि कि नहीं, हम मिथिला के पाग बचाओ अभियान के एकटा शुरुआत केलहुँ। पर्सनली हम उनका बहुत बहुत बधाई दै छियनि कि जीवन में वो एकटा नीक काज कऽ रहल छथि, बुझल दिया के जरा रहल छथि, बिसरल गीत के गाबि रहल छथि, डूबल सूरज के उगा रहल छथि। पाग जे छियै मिथिला के प्रतिष्ठा छियै, और मिथिला के प्रतिष्ठा के जाहि स्वरूप में कि अहाँ के माथा से वो नहीं खसाए, अहाँ के माथा से वो नहीं डिगाए, और प्रतिष्ठा कखनो हिलऽ नहि चाही, डुलऽ नहि चाही। एहि लेल जे वो स्वरूप बनेले था, और हम अक्सर देखै छियनि कतौ मिथिला के कार्यक्रम होइ छै, हुनका बजायल जाओ या नहीं बजायल जाओ, वो तत्काल पहुँच जाइ छथिन, कहै छथिन कि पाग हुनका पास रहै छनि कि कनि पहिरियौ, पाग बचाओ अभियान। एक्चुअली ई एकटा एहन अभियान छै जाहिमे लोकके लगै छै नहि नहि, और हुनका पास एहन बात नहीं जे काज नहीं छथि, बहुत काज, बहुत पैघ काज करै छथि ओ। He is extraordinary personality in Bihar and he is doing very nice, he is serving for India. But ओकरा अलावा ओ भारत में मिथिलांचल के पाग बचाओ अभियान से सच में मिथिला के मुकुट सेहो बचा रहल छथिन और मिथिला के प्रचार सेहो कर। हम बहुत बहुत धन्यवाद दै छियनि। बहुत बहुत धन्यवाद।